तैयार भऽ गेलियै? हाँ ये। चलू। हे, हमरा एगो नाइटियो लेबे के छै। आँय? एगो नाइटी लेबे। ये जे जे लिए के तऽ लऽ लेब, चलू ने बाजार में। नीक जकाँ मेकअप कऽ लै छी। हाँ, कर लू। ये गुलाबी कलर के लिपस्टिक बड़ नीक लगैत रहे यहाँ पर ये। तैं लगा लै छी। लगा लू, लगा लू। हाँ, ई सब राखि दै छी की? हेतै हेतै। देख लेली? हाँ। चलू चलू। मूड़ी पर पल्लू धारा दू नहीं है, चलू। बैग राख दै छी की? राखो राखो। कनिया ये। हाँ। कतऽ जाइ छी अहाँ सब सजि धजि कऽ? बाजार जाइ छी माँ ये। आ हमरा ला रसगुल्ला आ सिंघाड़ा लेने आयब। चढ़तै के चचरी पर आ रसगुल्ला कचरी बड़ी आइ एतऽ। लेने आयब। कथी ला ओतऽ बजै छियै? तऽ जुआने सब खाइ छै, हम बूढ़ आनि भऽ देब, जे खायब सब आनि देब। गेलियै। हम बूढ़ भऽ गेलियै, हमरा बड़ शौक यऽ। अच्छा ठीक है, तोरा तऽ की नहि शौक होतौ बुढ़िया के। की भेल? आ नहीं कुछो, चलू। माँ लागी कहै रसगुल्ला कचरी पेड़ा लेने आबला। रसमलाई बड शौक होइया हमरा। रसमलाई खैथी? हँ, हमरा बड नीक लागैया। बाप रे भाई, बुढ़िया के मरऽ के दिन आबि गेल छै। काम वाली। हाँ। मुँह तऽ लगै बिलाय आ खती रसमलाई। हाँ, आ चचरी पर बैस के कचरी के इंतजार करती है, तऽ रसमलाई जो होइ छै। चल। फरकी पर जे रहती ने चचरी पर सुतल बुढ़िया। हाँ। मरती तऽ 1-2 किलो के अथी के बेसन के बना दे, कचरी खा लेते। खाइत रहतै मगरिया पर। चल सब। चल। जानू कहै छलै चल। की आनि देब, आनि देब। लऽ लेने जाइ छी अबै बाजार, छै अबै ने, छियै। दुनू जानी बतियाइ छलै कि बेचारी माय छथि, शौक है हिनको, लेने अबै। आ सजै कते नीक छलै, बाप रे बाप। देखै छियै केना केना ई सब सजै है। जाइ छी हमहूँ कनि करे लागी, कनि हमहूँ सजि कऽ देखै छियै, कहीं आबि ने जाय। ताले हाली हाली सजि लै छियै। हँ, देखै छियै केना ई सब सजै है, हमरा बड़ा शौक होइए। हाली हाली सजि लै छियै आ जाले अयतै ताले हटा लेबै, झट से सब हटा देबै। देखै छियै केना सजै छलै ई सब, हमरा बड़ा शौक होइए। कनिया सब सजि जाइ छै, हमरो बड्ड मोन करैए सजैके। देखै छियै, बाप रे बाप, कनिया सब आबि नहि जाय ताले हाली हाली कऽ लै छी आ मेटा देबै। कनि ऐनकमे देखबै आ कनि फोटो तोटो घीच के रखने रहबै हम। आ बड्ड कनिया सबके चोरा चोरा के हम देखैत रहै छियै, कनि हमरो केओ कऽ दितियै, लेकिन की करू। माय माय, बड्ड हमरा लगैत रहैए कनिया सब करै है से हमरा बड्ड खुशी होइए। की कहिए कनिया सबके कि हमरा कऽ दऽ, कहतै माय बुढ़ापामे मेकअपे करै ला छुछुआयल रहै है। लेकिन कहू तऽ की कहू, हम अपन अकेले अकेले कऽ लै छी। अयतै तखन मेटा देबै हाली हाली, खाली आबि नहि जाय केओ। ई बला लगेबै, ई बला पहिले एना एना लगबैत रहै छै कनिया सब। बाप रे बाप, बड़ नीक हमरा होइत रहैए, हमहूँ कनि लगेती। हा, देखियौ तऽ हमहूँ काल्हि जे रहतियै कते नीक होइतियै हमरा मुँह। बाप रे बाप, कते नीक लगै छै। गे माय, गे माय, कहीं आबि नहि जाय मौगी सब। आहा आहा हा, कते सुन्दर नीकसँ केने रहै छै। आबि जेतै कनिया सब ताले हालीसँ मेटा देबै कऽ कऽ। बाप रे, ई तऽ बुझाइ छै जेना फिल्ममे जे हीरोइन सब रहै छै तेहने लागि रहल छी हम। बाप रे बाप, निमन छलै ओए के कपड़ा, ये बड़ा मस्त कपड़ा छलै। अरे तोरी के। चल के काम वाली, चल ये बिहान में चौक पर से लबी साड़ी, चल ना। ठीके छै। तऽ अबै छै बुझाइ छै। चल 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 चल। जमाई गे। ये की छै ई? ये पता नहीं कथी है। ये गे। गे थाई गे। ये my. ये तो गंगा देवी लगे गे माई, गे माई। कोन छली गंगा देवी? गे ऊपर एत जे दिन देखा रे घर में ढुके से प्रेत बुझाई। परेत? ये मैं गे। ये नहीं गे। ये ये ककरो बजेबियो नहीं है। ये गाम वाली के जो ना गे, गे गाम वाली गे। की गई करिए? त गंगिया देवी लगे गे मां गे मां। गंगिया देवी के चलिया? ये गांव घर में दिने देखा रे जो मनुष्य देवा ठुक जाय ये माय ये माय ये ये देखे रुक ना हमरा के कथला नुकाई ये छै। हमर डर होइया। सुना। ये माय ये माय। धामी ल चलै छी, चल। आय धामी ल चलै छी के न त घर में ढुक जती अखन में। त हमरो ल चलू। के चलो धामी ल चल न गे। चल धामी ल चल। चलू चल धामी ल। ये माय गे माय, ये घर पर में न ढुक जाय। बाप रे, जान गेलै मौगी सब। चल के चल जल्दी के। हे ये कनिया, कनिया ये सुन न, ये हम छियै। गे ये हम छी। के तोरा कहू के हम वाली? ए अहीं के कहैया, हमरा हमरा नहीं नहीं कहैया। ए नहीं जाओ धामी लग में, हम छी ये कनिया। ये तो के छै गे? ए हम छी, अहाँके साउस छी। ये माय गे माय। हाँ। ये मांगे हमर सासु अइयो दीदी। अहीं के सासु। अहीं के साउस। हाँ ये कनिया, ये ये देखियौ न हम छी, आबू न। ये ये कनिया टा कऽ ये लेलियै। अपने सास जी का साड़ी पहनने। ये कनिया देखियौ न, ये कनिया टा ई सब जी, कऽ बाजू। लेलियै या। वंडर वंडर ई सब कऽ लेलियै, अहाँ सब करै छियै ने कनि हमरो मन भऽ गेलै। ये गांव वाली ई त साचो अपने सास हौ। हम छी। ई की कहले छथिन? हमरा कनिये मन केलकै, अहाँ सबके शौख यऽ, हमरा शौख नहि यऽ। कनिये मन केलकै अहाँ सब जे करै छियै ने एना। गे माय गे। मांगे माय। गे यहाँ गे अपने सास हौ गे। गे भैया गे, गे बुढ़िया गे माय गे माय गे। ई तू पट कैले? हां हमरा मन केलकै, हमरो मन छलै करे के कनिये। हे भगवान, बूढ़ भऽ गेल ने ई, सौंसे मुंह बुझा छै भगवती गे नहीं गे राक्षसनी लगे गे दैया गे दैया तोरा गे शौख बुढ़िया। हो, हमरा शौख नहीं है की? दूर जा बुढ़िया कहीं के। मैं त शौक होइ छै त लोग हिसाब से करे छी कि एना ई भवानी मैया ई बनतै। चंद्रमुखी बन गेल गे my गे my गे। नाक कान हमरा कटा देते, हमर घर वाला के नाक कान या कटा दीदी, देते। हाँ, गे। नाक कान ये। कटि गेलै। अहिना कहीं बाहर न निकल जाई बुढ़िया न त गांव समाज के लोग की कहतै? गे बदनामी होती है माय ये। धो लिया धो लिया। अहाँके हम लिपस्टिक कऽ देब, काजर कऽ देब हे। हाँ। ई मुँह कान धो के या सीता मैया। हाँ। दुर्गा मैया जाउ। भैरव बाबा जखी लगै छथिन। तऽ अहाँ सब करै छी तऽ के चिकन लगै छै? हम कऽ लेलियै तऽ भैरव बाबा भऽ तेल गेलै। नहि करै छी हम सब। गे सुन गे गाँव वाली, ये माई उमेर नहीं है अहाँके एहन मेकअप करे के ये, आ करब ने तऽ कनि ठीक से करू ने। हाँ। हम कऽ देब हे। ई मुँह धो के चलि आउ, चंद्रमुखी माँ जाउ। तऽ धरफड़ में एना भऽ गेल, हम चिकन से करै छलियै, अहाँ सब चलि चिकन से एलियै। कऽ देब, जाउ ने मुँह धो के आउ ने, जाउ ने या। जाइ छी। ये ये गाँव वाली गे बुढ़िया हमरा हमर तऽ बुझाइया हमर सब क्रीम पाउडर बुढ़िया मुंह में थोप देने आ छै। हमर लिपस्टिक देख लिअ पूरा मुँह लगा ले। भगवान गे दया गे दया गे, बूढ़ में या ना जवान में केहन छलै ओते हमर बुढ़िया। घरवाला कहै छै 6 6 महीना साल साल भर एके गो लिपस्टिक चलाबऽ लेल, एके गो अथी कथी कहै फेरन लवली, आई बुढ़िया बात सब बुझी। लगा लेने छै। ओकरो बुढ़िया के शौक होते हे। अपना सब लिपस्टिक काजर दऽ लै छी तऽ बुढ़िया के एगो शैम्पू आनि दही। हाँ। आ एगो क्रीम आनि दही, कम से कम मुँह दलती। सुनू न, ठंडा तेल एगो आनि दै छी की? अच्छा हे तऽ दिमाग गरम है, ठंडा रहतै। चल ठंडा रहतै। जल्दी मुँह धो के आउ। ये दीदी हम तऽ डराइए गेल छलियै। अच्छा चल जे भेलै से भेलै, चल के चल। सब मेकअप कर अथी कऽ देने ही। नमस्कार दर्शक बिन, हम छी ललिया ललमुनिया। जँ अहाँके हमर नीक नीक वीडियो देखऽके आयत तऽ साउस पुतोह चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब, कमेंट करब आ हाँ बेल आइकन दबाना नहि भूलब, घंटी दबाइए टा देबै। आ हाँ होलीके अहाँ सब कोइके ढेर सारा शुभकामना दै छी। अहूँ सब खुशी खुशी होली मनाउ आ नीक जकाँ होली मनाउ, अपना अपना घरमे रहू। बाय।